गुड मॉर्निंग धिया पुता सब। गुड मॉर्निंग सर। प्रणाम सर। प्रणाम सर। देखी, ई छौड़ा सब दिन संस्कार में रहे छै, एकरा बुझल छै प्रणाम सर कहबाक छै। कहै छियौ अपना भाषा प्रयोग कर, मैथिली प्रयोग कर, नहि तऽ हिंदी प्रयोग कर, ठीक छै? जी सर। जी सर। अच्छा बुआ, आइ कोन क्लास चलतो? मैथ के पढ़ाई भऽ गेल छै सर। हे, मैथ के पढ़ाई नहि भेल छै, हम अखन एबे केलियौ, पढ़ाइए भऽ गेलै। ई छौड़ा सब दिन एनाहिते कहि के क्लास बर्बाद कर छै रे। ला रजिस्टर ला तऽ कनि। Yes sir. हाँ ठीक छौ, ला बुआ एगो पेनो ला, हम लऽ के अबै छी थोड़ी ही, तोरे सबसे तऽ काम चलबै छी। चल सुकन पोता। Yes sir. हाँ ठीक छौ। बोलिया बेटा। Yes sir. बड़का हाथी बेटा। Yes sir. सुकन बेटा। Yes sir. हाँ ठीक छै, सब आयल छै। हाँ। यस सर। की बोलो रो? हमर सबके नाम पुकारबै कि हमर बाप के नाम पुकारै छियै? हे, तू सब बुझै नहि छौ कते भुसकोल छी, अपन अपन नाम तऽ याद रहै नहि छौ, तेना पापा के नाम लग कर छौ, पूरा तऽ बाबुए के नाम से तोरा आरके चलै छौ। झूठ बाजै छियै सर अहाँ। अच्छा ले। अहाँ अपने भूसकोल छियै। ई छौड़ा सब दिना बड़ बजै छै, बाप रे, एकरा मारि खेतै ई छौड़ा एक दिन हमरा हाथे, बड़ एकरा लाठी मारबै। अच्छा बौआ, हाँ, राख सर। एकरा। रे मैथ में देने रहियो तोरा सबके रो? हाँ सर। हाँ सर। चल सुना एक दू। एक दू एक कौआ गु फेंक। दू मतलब हमरा छू। तीन बजेबो हम बीन। रे रे रे, ई की पढ़ै छै रो? चारि पटेबो तोहर सार। पाँच करबो हम नाच। छः रे छौड़ा की पढ़ै छी रो? मारबो छह छकरा देबो, बुढ़वा के लाठी पकड़ा देबो। सात हम नेटा भए गेल छै, तू चाट। आठ दो एगो मुगिया ही घाट। नौ नौ में लागा धागा, चोर निकल के भागा। दस रे छौड़ा कर बस, 200 टा बस कर। बाप रे, एकोटा के बुझि गेलू तू सब बड़ तेज छी बौआ। कतऽ से पढ़ि के आयल छी रो? सर ओतै से पढ़ि के आयल छी। कहै छौ हमरा लग ट्यूशन लेल कर तऽ स्कूले मे एमे भुसकोल आ सब कहीं के। रे चुटकुला होइ छौ? हाँ सर, हमरा होइ छै। हमरा हम तऽ बुझै छौ बौआ, कहै छलौ तोहर बाबू के हमर बेटा चुटकुले मे अथी छै। चल सुना एकटा। हाँ, ओहो सब कही है। हाँ कहबै। हाँ। कही ना। चंदा मामा दूर के, चंदा मामा दूर के, पूरी पकाए गुड़ के, पूरी पकाए गुड़ के, आप खाए थाली में, आप खाए थाली में, मुन्ना को दिए प्याली में, मुन्ना के दिए प्याली में, थाली गया फूट, थाली गया फूट, मुन्ना गया रूस। ना चुप। मुन्ना गया रूस। रे, क्या झाड़ो? आए काने छी किया? रे रे रे, मुन्ना रूस गेलै ने। तऽ रे, तू रे। मुन्ना छी? आए रे छौड़ा ठीक बा। हाँ। उ जे कहल के हाँ सर। तो तू की एकरा मारलीही? हाँ सर, एकरा मारू पड़ि। कानै छलै सर, तैं मारलियै। कानै कते छलै। बढ़िया कॉमेडी कर, चल हंस हंस। हाँ मन भेलो ना खुशबू? हाँ सर, खुश। हाँ रे, एकटा तू सुना। सर एगो सवाल पूछू? हाँ पूछ बुआ। एहि कथा जे मोगियाही घाट छै, हाँ। ओहि पोखरि छै मोगियाही घाट मे। हाँ से तऽ छै पोखरि, अखन तऽ सुखि गेल छै रौ। हाँ अखन सुखि गेल छै। हाँ। लेकिन सावन भादो मे जे पानि भरै छै ओहिमे अहाँके माछ हो डूबि के नहि मरै छै? तोरा नहि होइ छौ सर, ई तऽ हमरा होइ छै। हाँ हाँ तोरा होइ छौ, तऽ ई छौड़ा तऽ गड़बड़ा गेलौ। सर, माछ कहूँ डूबि के मरि जेतै? माछ ओतऽ जे तार गाछ जे रहै छै, तार गाछ पर नहि चढ़ि जाइ छै? ओ बे, तोरो नहि होइ छौ, हमरा होइ छै। हम्म। ओ कोनो भैंस छै जे तार गाछ पर चढ़ि जेतै? आ, देखी आँय? छौड़ा के भेलै एक नंबर कॉमेडी। चल चल हंसे जा जो। हाँ, तोरो होइ छौ रौ? नहीं तोरा सर, नहि होइ हमरा नहीं छौ? होइया। तोरा कतऽ से हेतौ, तू तऽ छौड़ा खाली खाय मने लगल रहै छै। चल ले। हाँ सर, ई भरि दिन खाया थारी के थारी आ चोतक चोत मोगियाही घाट मे रखैया। हाँ से तऽ रोखन तू खायल छी छौड़ा, धोबो नहि करतै, छछारिये काटि कऽ अबै छौ। हाँ। ठीके कहै छी तू, तैं कर महकैत रहै छौ रे। कनि दूर भऽ के बैठ, कनि भिन भऽ के बैठ हमरा से। सएह माछियो लगै छै, देखै छियै? हाँ देखै छी, दू चारिटा माछ कनि मरलो छै। बुआ ला हिंदी, ला हिंदी पढ़ा दै छौ तोरा सबके रौ, काल्हि हिंदी पढ़े ने यस सर, लिया। नमस्कार। हमर ई वीडियो अगर नीक लागल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब कर दे और साथ में लाइक और शेयर जरूर करबे और घंटो के निशान दबा देबै। हाँ। कमेंटो कऽ देबै आ सही कहलक जे घंटा के निशान अवश्य दबेबै, ताकि हमर जते भी वीडियो एहि पर अपलोड हेतै यूट्यूब पर, समस्त कॉमेडी वीडियो अपना सबके तुरंत प्राप्त हैत। ताहि दुआरे हमर चैनलके सब्सक्राइब लाइक कमेंट शेयर आ संगे घंटा जरूर दबा देबै। नमस्कार।